देख लियो हर बरद से खेत जोताइत, आबऽ वाला समय में इहो देखऽ के नहीं मिलत। धीरे धीरे अपना मिथिलांचल से विलुप्त भेल जाइए, जे कि हर बरद घर घर में रहै छल। तऽ हँ, आइ जे है से हम अपन अंतिम खेत के, जकरा खेत उतारी कहै छै, तऽ बिरारक खेत जाहिमे बिया रहैए ओकरा जोतबा रहल छी। आ ओना तऽ सब खेत ट्रैक्टर से भेलैए, लेकिन एकर रास्ता बंद भऽ गेल छलैए, तैं जे है से हर से जोता रहल छी, हर बरद से। ओहो हर बरद अपना गाममे नहि, दोसर गाम दुल्ली पट्टी से लाबऽ पड़ल, तब जे है से जोता रहल छी, किएक तऽ रास्ता बंद भऽ गेल छलैए। आ ए टू जेड जतेक खेत अइ, कोनो खेत एहिबेर वर्षाके भरोसे, मेघ भरोसे नहि भेल, सब दमकल बोर्डिंग या मोटरसँ भेल। आ अपना लाइफमे जहियासँ यहाँ की याद तऽ कहियो एहन स्थिति नहि देखने छलियै कि जे पूरा खेत बोरिंग दमकलसँ पटाबऽ पड़ै। भऽ होइ छलैए कोनो कोनोमे पानि कमी भऽ जाइ छलै, एक आधो खेतमे तऽ देल जाइ छलै, लेकिन एहिबेर ए टू जेड सब खेतके जे है से पानि बोरिंग दमकल या मोटरसँ दिअ पड़ल। आ जे ई रौदी पड़ल अइ तऽ विभिन्न प्रकारके लोकके बात निकलि रहल अइ कि आबऽवला दिनमे कहि रहल अइ कि एनाही हेतै। धीरे धीरे जेना 2-3 साल से होइए कि पहिले अखाड़मे लेटसँ पानि होइ छलैए, तब कनि लास्ट अखाड़मे होइ छलैए, तकर बाद सावनमे होइ छलैए। एहिबेर सावनो खतम भऽ गेलै, तबहू पानिके नाम निशान नहि। हल्का फल्का भेल, अहाँ सब देखबे करै छियै, एहि पानिसँ खेती होइवला नहि भेल। भऽ सकैए अहाँ सब दिसन भेल हैत, लेकिन हमरा सबके अखन तक वर्षा एहन नहि भेल जाहिसँ जे कादो कऽ कऽ रोपल जाय, बिना दमकल बोरिंगके भरोसे रोपायल नहि। आ बहुत गाम जे से हमरा नजदीकोके जे जाहिठाम अखन रोपनी नहि भेल, रौदिए कहक चाही। तऽ ई पहिल बेर एहन देखलियै कि सब खेतमे जे से दमकल बोरिंगसँ पानि देलियै। आ ई हर बरदके बात करै छलियै, तऽ हर बरद आबऽवला दिनमे विलुप्त भऽ जायत। आबऽवला धियापुता सब जन्मैते मोबाइल तऽ चलाबऽ लागत, एम बी बुझतै, जी बी बुझतै, मेमोरी बुझतै, या ओहिमे जे सब लगे नया नया रैम रोम ई सब सब बात बुझतै। आ जेनाकि पुरना पढ़लवा सब चाहे बी ए पढ़ि लेने हुए, लेकिन अखनका जे लबका भाषा चलि एलै मोबाइल सम्बन्धी रैम रोम फलान चिलान, ओ सब ओकरा सबके समझमे नहि अबैए। तऽ दिन तऽ एनाहिए एनाहिए बदलैत रहत सब दिन, प्रकृतिके नियम है परिवर्तन। हँ, लबका धियापुता सब ई नहि बुझतै हर केकरा कहै है, पालो केकरा कहै, लागन केकरा कहै, हरीश केकरा कहै, कलैन केकरा कहै, ज्योति केकरा कहै, आ बरही केकरा कहै, आ हरलधा केकरा कहै। ई शब्द सब आब लबका धियापुता सबके पूछि दियौ तऽ ओकरा सब बुआले रहि जायत, ओकरा सबके किछु समझमे नहि आयत। आ दोसर दोसरके बात छोड़ू, एक दिन हम अपने छौड़ाके कहि देलियै कि कहैके आदत कि घरमे देखी तऽ बरही हो लेने आता रस्सीके। आब अहाँ गाम ठाममे जे कहैत होइ, हमरा सब जे बरही लऽ कऽ जे चौकी दै छलियै लऽ कऽ तोरा बरही कहै छी, तऽ अहूँ सब शायद बरही कहैत हेबै, जे कहैत हेबै। तऽ कहै छौड़ाके, आँय कोन बरही, के गेलै बरही? ओ बरहीके मतलब बस एतबे बुझै, किएक तऽ ओकर ममहर है बरही, तऽ ओ ममहर गामेके बरही बुझै, बाँकी रस्सी तस्सी वाला बरहीके किछु नहि बुझै।